अर्चना मिश्रा सब गोटे के प्रणाम करै छी आ भरदुतिया पाबनि के सब गोटे के बहुत बहुत बधाई आ शुभकामना। आइ हम अहाँ सबके भरदुतिया में देबऽ वाला अरिपन के संक्षिप्त जानकारी देबऽ जा रहल छी, जतबा हमरा बुझल अछि। कोनो ठाम भरदुतिया के चौखूट अरिपन देल जाइ छै, कोनो ठाम गोल देल जाइ छै आ कतौ कतौ कोसा अरिपन अर्थात कमल दौल वाला अरिपन सेहो देल जाइ छै आ कतौ पनमा अरिपन अर्थात पान के पत्ता के शेप वाला अरिपन सेहो देल जाइ छै। तऽ आइ हम अहाँ सबके चारू तरहक अरिपन बना कऽ देखाबऽ जा रहल छी। तऽ चलू अहाँ सब देखू हम केना बना रहल छी अरिपन। ई बना रहल छी चौखूट अरिपन। चौखूट अरिपनके पोखरिया अरिपन सेहो कहल जाइ छै। बहुत ठाम एहि अरिपनके बनायल जाइ छै। मिथिलामे पोखरिके कतेक महत्व छै एकर जानकारीसँ तऽ अहाँ सब कोनो गोटे अनभिज्ञ नहिए हैब। कोनो गाममे एक एकटा गाममे कए कए टा पोखरि होइए। मिथिलाके प्रसिद्ध माछ आ मखान एकरो स्रोत पोखरे होइए। तऽ एहि हिसाबसँ ई जे अरिपन अछि से एक तरहसँ पोखरिके महत्वके सेहो दर्शा रहल अछि। तकर बाद बनायब आसन, जतऽ भाइ नोत लेबै ला पूब मुँह कऽ कऽ बैसता, बहिनसँ नोत लेता। आ आसन बनेलाके बाद सिन्दूरके ठोप लगा देब, जेनाकि सब अरिपनमे अरिपन बनेलाके बाद लोग लगाबै छै, कियाकि उजरा अरिपन नहि राखी, अखरा अरिपन दोष होइ छै, तऽ सिन्दूरके ठोप जरूर लगा दी। ई अछि गोल अरिपन। गोलके आकृति 3, 5 अथवा 7 कऽ सकै छी। ओकरा जगहके हिसाबसँ विस्तार सेहो कऽ सकै छी डिजाइन बना कऽ। डिजाइन बनाबऽके कोनो आदि अन्त नहि छै डिजाइनके विस्तार करैके। तऽ भरदुतियो अरिपनमे सएह बात छै। गोल हुए, चौखूट हुए, कोनो अरिपन हुए, ओकरा अपना हिसाबसँ विस्तार कऽ सकै छी। आ अरिपनके बाद सिन्दूरके ठोप लगा लेब। ई अछि कोसा अरिपन अर्थात कमल के फूल के आकृति वाला अरिपन। इहो अरिपन के बहुत महत्व छै। भगवती घर के दुआरि पर गौरी पूजा के अरिपन सब में कोसे अरिपन पड़ै छै। अहू अरिपन के विस्तार कऽ सकै छी। आ बनेलाके बाद सिन्दूरके ठोप लगा देब आ आसन सेहो बना लेब। ई अछि पनमा अरिपन अर्थात पानके पातके आकृतिवला अरिपन। इहो अरिपनके बहुत महत्व छै। पानके पातके मिथिलामे कतेक महत्व छै से तऽ अहाँ सब बुझिते छियै। कोनो पूजा पाठ ब्राह्मण भोजन आदि बिना पानके सम्पन्न नहि होइए। तऽ इहो अरिपन बना सकै छी अहाँ सब भरदुतियामे। फेरसँ चारू अरिपनके एक बेर देख लिअ अहाँ सब आ जे सबसँ आसान बुझाय या नीक लागय ओ अरिपन बना सकै छी। ई भेल चौखूट अरिपन, ई भेल गोल अरिपन, तकर बाद ई अछि कोसा अरिपन अर्थात कमल के आकृति वाला अरिपन आ ई अछि पनमा अर्थात पान के आकृति वाला अरिपन। चारू में से कोनो अरिपन बना सकै छी। हम एहिमे देखाबऽ लेल एकेटा अरिपन के आगू में आसन बनेने छी। अहाँ सब अरिपन के बाद आसन बना लेब आ आसन के ऊपर राखऽ वाला पीढ़ी के ऊपर सेहो अरिपन दऽ देब आ अरिपन के ऊपर सँ सिन्दूर के ठोप निश्चित रूप सँ दऽ देब। तऽ सब भाई बहिन के भरदुतिया पाबनि के बहुत बहुत बधाई आ शुभकामना। तऽ ई छल भरदुतिया अरिपन के संक्षिप्त जानकारी। कोनो तरहक त्रुटिके लेल क्षमा प्रार्थी छी। धन्यवाद।